यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह में आगा बढ़ेबा में सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन सँ हमरा लोकनि एकटा नव पोथी, जे पवित्र पोथी बाइबलक एकटा पोथी थिक, तकर अध्ययन आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। अर्थात एहि पोथी में हमरा लोकनि देखब कि परमेश्वर कोना कऽ मनुख जाति के अपन योजनाक अनुसार आराम दैत छथिन आर हुनक रक्षा करैत छथिन। दोसर कुरिन्थियोक पोथीक रचनिहार साधु पॉल थिकाह। पहिल कुरिन्थक पोथीक रचना सेहो ओ कयने रहथि, मुदा ओ रचना ओ एफिसुस मे कयने रहथि, जतऽ अखन हुनका हाथ मे परमेश्वरक महान सेवकाई छलनि। एहि सँ हमरा सभक जिनगी मे बहुत पैघ आ नीक फाटक खुजैत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर सोलहम अध्याय आ तकर नवम पद मे एहि बातक बखान कयल गेल अछि। हम विश्वास करैत छी जे एशिया माइनर मे साधु पॉलक महान सेवकाई रहनि। एहि बातक विश्वास आर बहुत विद्वान सब सेहो करैत छथि। इफिसुस सुसमाचारक लेल बड उचित स्थान छल। हम विश्वास करैत छी जे एशिया माइनर मे सुसमाचारक प्रचारक लेल बहुत नीक आशा छल। हमर विचार मे तऽ ओतेक तेजी सँ आर कतौ सुसमाचारक प्रचार नहि भेल रहैक। ई एकटा बड अद्भुत बातक हमरा लोकनि एहिठाम अनुभव करैत छी। ओहि सेवाक कारण ओहि स्थानक छोड़ि कऽ साधु पॉल आर कतौ नहि जेबाक इच्छा राखैत छथि। कुरिन्थ मे एकटा बेबी कलीसिया छल, अर्थात अहाँ बाजि सकैत छी एकटा एहन लोकक कलीसिया छल जेकर विश्वासी धिया-पुताक जकाँ छलाह। स्थापनाक कालमे साधु पॉल ओतहि छलखिन, मुदा बादमे ओ एहिठामसँ चलि जाइत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहि कलीसियासँ हमर तात्पर्य अछि कि अपरिपक्व विश्वासीक कलीसिया, अर्थात बेबी कलीसियासँ अर्थ इएह भेल कि अपरिपक्व विश्वासीक कलीसिया अर्थात झुण्ड। अर्थात ओहिठामक लोक बड विश्वासमे एखनो कमजोर छलाह। तैँ साधु पॉल हुनका लग आर एकटा पत्रीक लिख कऽ, अर्थात दोसर कुरिन्थियोक पोथीक लिख कऽ हुनका सभक विश्वासक मजगूत करबाक प्रयास कऽ रहल छथि। एहि तरह हमरो लोकनि सीख सकैत छी कि जँ पहिल बेर हमरा लोकनि बहुत मजगूत विश्वासी नहि बनि सकलहुँ हेँ तऽ आब हमरा सब बड मजगूत विश्वासी बनि सकैत छी। कलीसिया ओ सभक काजक धिया-पुताक जकाँ रहैक। ओ सभ चाहैत छथि जे साधु पॉल ओतऽ आबैक, किएक तऽ ओ सभ बहुत बातक दिस ध्यान दैत छथिन। ओ सभक भोजनक आवश्यकता रहनि आ वस्त्रक आवश्यकता सेहो हुनका सभक रहनि। हमर भाइ बहिन, एहि संसारमे जे केओ छथि सभके भोजन वस्तुक आवश्यकता छनि, किएक तऽ अन्न वस्त्र जँ नहि रहत तऽ बाँकी बात अहाँके कहियो ठीक वा उचित नहि लागत। अहाँ बाजि सकैत छी जे ओ सब वस्त्र आर तकरे विषयमे सैत घड़ी सोचैत रहथिन। ई बात उचित नहि लागैत अछि। ई ठीक बात अछि कि धियापुताके जे अहाँक प्रभु देने छथि दानक रूपमे तकरा प्रति चिन्ता करनाइ माय बाबूके काज थिक। तहन अहाँ एहि बातक किएक बिसरा दैत छी कि जे धियापुता अहाँक भेटल अछि ओ खाली अहींक नहि अछि, ओ परमेश्वरक दिस सँ अहाँक लग एकटा दान स्वरूप भेंट थिक। तेँ पिता परमेश्वरक चरण मे, पिता परमेश्वरक हाथ मे अपन धियापुता केँ दऽ दियौक। तेँ ओकर रखवाली ओ करताह आर अहाँ निश्चिन्त भऽ जायब। अर्थात अहाँक चिन्ता घटि जायत। अहाँ खाली प्रयास करबैक, प्रार्थना करबैक, बाँकी बात करऽ बला प्रभु परमेश्वर छथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बुझा रहल छथि, हुनका समझा रहल छथि। यैह बात आजुक दिन हमरो सभक बुझबाक अछि, किएक तऽ आजुओक कलीसियामे एहि तरहक विश्वासीके कमी नहि छनि। मुदा अखन नहि तऽ बादमे साधु पॉल इफिसुसमे लगभग 3 बरख धरि छलाह, ओ कुरिन्थ नहि आबि सकलाह। तेँ ओ ओतेक विश्वासी पर एहि बातक बड्ड विचित्र रीतिसँ कहैत छथिन। अर्थात् एहिठाम ओ विचलित भऽ जाइत छथि। हुनका मोनमे तऽ इच्छा रहनि, हुनकासँ प्रेम सेहो रहनि, अर्थात् कुरिन्थक विश्वासीसँ। ओ ओतऽ जयबाके चाह राखैत रहथि, मुदा ओ जा नहि सकैत रहथिन, किएक तऽ काज ततेक ओतऽ रहैक। तहन ओ तीतुसकेँ कुरिन्थमे पठा दैत छथि आ ओ स्वयं एहि बातक आबि कऽ बाद मूल्यांकन करैत छथिन। विद्वान सभ एहि तरहेँ कहैत छथिन। हुनक उपस्थितिक बड्ड आवश्यक रहनि। अच्छा, ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि तिमुथी ओहि कालमे साधु पौलक संगमे इफिसुसमे छलाह और ओ ओतएसँ तरसीसक दिस पड़ाबैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 12 पद आ 13 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि वा एना कहियौक एहि बातक स्पष्टताकेँ झलकाबैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि तीतुस पौलुसक लेल नीक समाचार लऽ कऽ इफिसुस आबैत छथि। साधु पौल जे बातक भावनाक शिक्षामे दैत छथिन हुनका सभक देने रहथि, ओ सभ माननाइ आरम्भ कऽ देने रहथि। एहि बातक जानलाक बाद हुनका बड खुशी भेलनि कि कुरिन्थक लोक अर्थात कुरिन्थक कलीसियाक लोक हुनक बातक माननाइ आरम्भ कऽ देने छथि। पहिल कुरिन्थक पत्रीमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, जाहि पत्रीक रचनिहार स्वयं साधु पौल छथि। रचनाक स्थल कतऽ छलैक? हमरा लोकनि एखन दोसर कुरिन्थक पोथीमे छी, तकरो दिस कनेक हमरा लोकनि ध्यान लऽ जायब आर अहाँक ध्यान हम सेहो चाहैत छी कनि अहूँ एहि बातक सिखियौक। दोसर पत्रीक रचना काल साधु पौलक फिलिपियुसमे कयने रहथि, अर्थात फिलिप्पीमे बैस कऽ कतहु कयने रहथि। कुरिन्थक लोक एखनो चाहैत रहथि जे साधु पौल हुनका लग रहनि आ हुनका लग आबनि, जाहिसँ साधु पौल आर कुरिन्थक बीचमे कोनो नीक सम्बन्ध बनल रहैक। एहि परिप्रेक्ष्यमे साधु पौल अपन हृदयक बड्ड उदारताक साथ खोलैत छथि। सत्य बात तऽ इएह थिक कि ओ सत्य रूपेँ अपन लोकक बाजैत छथि आ हुनक उद्देश्यक ओ बताबैत छथि। साधु पौल हुनका सभक आर नजदीकीमे आबैक इच्छा राखैत छथिन। अहाँ साधु पौलक एहिसँ बेसी आर की बुझि सकलहुँ हेँ कि हुनका मनमे कुरिन्थक विश्वासीक प्रति कतेक इज्जत रहनि, कतेक आदर रहनि, किएक तऽ ओ सभ परमेश्वरसँ प्रेम राखऽवला लोक छलाह। विश्वासक नजदीकीमे अहाँ नहि देख सकलहुँ हेँ जतेक नजदीकीमे एहिठाम अहाँ हुनका देख सकैत छी। हुनक दोसर पत्नीक रूपमे अहाँ हुनका नहि देख सकलहुँ हेँ। अर्थात् जँ अहाँ प्रभुकेँ एहि तरह देखैत छी तऽ एकर मतलब इएह भेलै कि अहाँ प्रभुसँ प्रेम उचित रीतिसँ वा उचित ढंगसँ वा सही स्वरूपमे नहि कऽ रहलहुँ हेँ, तथापि अहाँ विश्वासी छी। एहि बातक ऊपर सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ बहुत केओ एहि संसारमे एहि तरहक विश्वासी छथि जिनका अपन ज्ञानक ऊपर बड्ड घमण्ड छनि, जिनका अपन सांसारिक वस्तु व्यवस्थाक ऊपर बड्ड घमण्ड छनि, जिनका अपन धन सम्पत्तिक ऊपर बड्ड घमण्ड छनि। बहुत बातक ऊपर लोक घमण्ड करैत छथि। एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि हमरा लेल तऽ घमण्डक बात यह अछि कि हम प्रभु यीशु मसीह के धियापुता बनि गेल छी। एहि पोथीक रचनाक उद्देश्य बड्ड स्पष्ट अछि। दोसर कुरिन्थक पत्रीके सेवकाईक भावसँ उद्देश्यसँ रचना कयल गेल रहैक। ध्यान दियौक कि दोसर कुरिन्थक पोथीक रचना सेवकाईक भाव आ तकर उद्देश्यसँ कयल गेल रहैक। एहि बातक बखान स्वयं ई पोथी करैत अछि जे सेवकाईक कोन हिसाबेँ वा कोन रीतिसँ उचित रीतिसँ कयल जा सकैछ। कतौ तऽ कलीसियामे एहि बातक बतायल गेल अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी कलीसियाक विषयमे, कलीसियाक कमजोरीक दूर करबाक विषयमे बखान करैत अछि। एहि दुनू पत्रीमे मुख्य अन्तर यैह अछि कि एहि पत्रीमे सेवकाईके मजगूत करबाक विषयमे बताओल गेल अछि आर पहिल कुरिन्थियोक पोथीमे बताओल गेल अछि जे कलीसियाक कमजोरीके कोना हमरा लोकनि दूर कऽ सकैत छी। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि पहिल कुरिन्थक पोथी आर दोसर कुरिन्थक पोथीमे मुख्य रूपमे की अन्तर अछि, की विविधता अछि। एहि पोथीक मुख्य प्रभाग की थिक तकरो पर आउ हमरा लोकनि कनिक विचार कऽ ली तऽ उचित रहत। एहि पत्रीक विभाजन बड मुश्किल अछि, किएक तऽ साधु पौलक ई पत्री बड व्यवस्थित नहि छनि जेनाकि हुनक आओर पत्री सब छनि। मुदा एहिके बादो एहि पत्रीक मुख्य रूपे हमरा लोकनि 3 भागमे विभाजित कऽ सकलहुँ हेँ, बा एना अहाँ बाजि सकैत छी कि एहि पत्रीक हमरा लोकनि मुख्य रूपे 3 भागमे विभाजित कऽ सकैत छी। तहनो जे विभाजन थिक तकरा ऊपर हमरा लोकनि ध्यान देब। पहिल विभाजन भेल परमेश्वरक आराम, अध्याय 1 सँ लऽ कऽ 7 अध्याय धरि। तकरा बाद अहाँ मसीही जीवनक चर्चा सेहो बाजि सकैत छी। ई तऽ भेल पहिल विभाजन। आ दोसर विभाजनक अहाँ एहि तरह देख सकैत छी, कमजोर सेवकक हेतु उघौनाइ जे सब यरूशलेममे रहैत छथि। एहि बातक अहाँ 8 पदमे आओर 9 पदमे देख सकैत छी आ तकरा बाद 8 अध्याय आ 9 अध्यायमे एहि बातक अहाँ अध्ययन कऽ सकैत छी। तऽ ई भेल एहि पत्रीके दोसर विभाजन। तकरा बाद हमरा लोकनि एहि पोथीके तेसर विभाजनक दिस आबै छी। तेसर विभाजन एहि तरह अछि, साधु पौलक कुरिन्थ अयबाक हेतु हकार। एहि तरह हमरा लोकनि देखै छी, कनि एक बेर आओर ध्यान दियौक, साधु पौलक कुरिन्थ अयबाक हेतु हकार। एहि बातक अहाँ एहिठाम 10 अध्यायसँ लऽ कऽ 13 अध्याय धरि देख सकैत छी। तकरा हम एना लिखने छी, मसीही नियंत्रण, अर्थात मसीही लोकक कोन तरह नियंत्रण राखल जायक, कोन तरह हुनका सभक ऊपर नियंत्रण कयल जायक, एहि बातक ऊपर सेहो साधु पौल एहि पत्रीमे कहैत छथि। तकरा बाद एहि तीनो विभागक वा तीनो विभाजनक हमरा लोकनि 8, 4 आओर 5 उप प्रभागमे बाँटि सकैत छी, अर्थात उप विभाजनमे बाँटि सकैत छी 8, 4 आ 5। बुझि गेल होबेक। पहिल प्रभागक हमरा लोकनि 8 भागमे, दोसर प्रभागक हमरा लोकनि 4 भागमे आर तेसर प्रभागक हमरा लोकनि 5 भागमे बाँटि सकैत छी। अर्थात आजुक विषय वस्तुके ऊपर हमरा लोकनि देखब परमेश्वरक आराम आर योजना। प्रभुक लोकक लेल पहिल 2 पद एहि पोथीके विवरण करैत अछि वा एहि बातक बखान करैत अछि। अहाँ बाजि सकैत छी कि एहि तरहक परिचय देवल गेल अछि कि परमेश्वरक आराम आ परमेश्वरक योजना मनुख जातिक लेल कोन तरह कारगर रूपमे लागू होइत अछि। अर्थात वास्तव रूपमे साधु पौल एहि पत्रीक माध्यमसँ हमरा सब गोटेके बताबैत छथि कि हमरा सब कोना कऽ परमेश्वरक संगे चलि सकलहुँ हेँ। बा ऊँच प्रभाग सेहो थिक कि परमेश्वरक वचनक ऊँच प्रभाव हमरा लोगक ऊपर कोना कऽ पड़ि सकैत अछि। साधु पौल एहिठाम बता रहल छथि कि मनुख जातिके जिंदगीके ऊपर परमेश्वरक प्रभाव कोना कऽ ऊँच स्तर पर पड़तैक तकरा ऊपर विचार करनाइ, तकरा ऊपर मनन करनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। पौलुसक दिससँ जे परमेश्वरक इच्छासँ मसीह यीशुके प्रेरित छथि आर भाई तिमुथियुसक दिससँ परमेश्वरक ओहि कलीसियाक नाम जे कुरिन्थमे अछि आर समस्त आख्याक सब पवित्र लोकक नामसँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पौल एहि पोथीक आरम्भ एहि रीतिसँ करैत छथि कि हम परमेश्वरक दिससँ अर्थात मसीहक दिससँ, यीशु मसीहक दिससँ हुनक प्रेरित नियुक्त कयल गेलहुँ हेँ। एहि कारणे हम अहाँक पाती लिख रहल छी आओर अहाँक अपन अभिवादन पठा रहल छी अपन समस्त भाई बहिनीक दिससँ जे केओ प्रभुक सेवकाईमे हमरा संगे छथि वा हमरा संगे रहल छलाह। एहिठाम साधु पौल प्रेरितक काजक बड अधिकारक साथ बताबैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक ऊपर बड फक्र रहनि, बड घमंड रहनि। ई घमंड कोनो अनर्गल नहि रहैक, ई घमंड कोनो दुख पहुँचाबैवला नहि रहैक, ई घमंड कोनो हुनक एहि बातक नहि बताबैत अछि जे ओ अभिमानी भऽ गेल छलाह, अर्थात अभिमानी ओ नहि रहथि। ई हुनक एहन स्वाभिमान रहनि जे पौलुसक परमेश्वरक इच्छाक अनुसार प्रभु यीशु मसीहके प्रेरित होयबाके अधिकार देवल गेल रहनि। एहि बातक ओ एहिठाम बड अधिकारक साथ कहैत छथि, जाहिसँ कुरिन्थक विश्वासी एहि बातक बुझैक कि जे किछु साधु पौल हमरा लेल लिख कऽ पठा रहल छथि ओ अपना दिससँ नहि मुदा प्रभुक प्रेरणासँ लिख रहल छथि। यैह बात आजुओक दिन हमरा सभक बुझबाक अछि कि जे बात हमरा लोकनि बुझैत छी ओ कोनो अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक पवित्र प्रेमसँ बुझि रहल छी। यैह बात साधु पालक एहिठाम जे अभिव्यक्तिक रूपमे आयल अछि से एहिठाम कुरिन्थक विश्वासीक लेल बड महान भऽ जाइत अछि आ हमरा सभक लेल सेहो बड महान भऽ जाइत अछि। आ प्रभुक इच्छासँ ई बात अहाँके बाजि सकैत छी। हमर पिता परमेश्वर आर हमर प्रभु यीशु मसीहके दिससँ अहाँके अनुग्रह और शान्ति मिलैत रहैक। एहि बातक एहिठाम साधु पॉल दोसर पदमे कहैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे खोलि कऽ देखियौक। हमर पिता परमेश्वर आर हमर प्रभु यीशु मसीहके दिससँ अहाँके अनुग्रह आर शान्ति मिलैत रहैक। साधु पॉल एहि तरहक बातक बड स्पष्टताक साथ मानैत छथि। कृपा आर शान्ति परमेश्वरक महान दान अछि, किएक तऽ शान्ति प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ केओ अहाँक जिनगीमे नहि आनि सकैत अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीह थिकाह। प्रभु यीशु मसीहक जन्म होइसँ लगभग 700 बरख पहिने एहि बातक घोषणा एसाया अपन पोथीमे कयने छथि कि शान्तिक राजकुमार एहि संसारमे अबैया छथिन। हमर भाय बहिन, शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीह अहाँक लगमे ठाढ़ छथि। एहि बातक अहाँ अनुभूति अपन विश्वासक आँखिसँ देख सकैत छी वा कऽ सकैत छी। प्रभुक शान्तिक योजना मनुख जातिक लेल। तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक एहिठाम तेसर पदमे देखैत छी। हमर प्रभु यीशु मसीहके परमेश्वर आर पिताके धन्यवाद होइक, ओ दयाके पिता और सब प्रकारक शान्तिके परमेश्वर थिकाह। तेसर पदमे एहि बातक साधु पॉल बड स्पष्टताक साथ कहैत छथिन, हमर यीशु मसीहके परमेश्वर और पिताके धन्यवाद हुएक, ओ दयाके पिता और सब प्रकारक शान्तिके परमेश्वर थिकाह। एहन कोनो शान्ति नहि जे छूटि जाइत अछि। तैँ एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथि कि सब प्रकारक शान्तिके वएह परमेश्वर थिकाह। तहन दया आ करुणा प्रभुक आशीष हमरा सभक लेल दान रूपे मिल सकैत अछि जँ हमरा सब हुनका ऊपर विश्वास राखबिक। अर्थात बहुत लोग सोचैत छथि जे प्रभुक महिमा हमरा लोकनि अनेरे पाबि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, कोनो वस्तुक अहाँ अनेरे नहि प्राप्त कऽ सकैत छी वा अनावश्यक रूपे अहाँके कोनो चीज नहि भेटत, से अहाँके विश्वास रखबाक अछि। अवकाश प्राप्त कलाकार सब सेहो एहि बातक कहैत छथि कि हमरा सब जतेक किछु अपना जिनगीमे प्राप्त कयलहुँ हेँ ओहि सबटा बातक लेल हम प्रभुके धन्यवाद दैत छियनि। साधु पॉल बाजि रहल छथि जे अपन बातक प्रभुक लोकमे कतऽ राखि सकैत छी आर सब ठाम प्रभुक धन्यवाद देबाक आवश्यकता सेहो थिक। हमरा सब बहुत बेर ई काज करऽमे लजाबैत छी कि हम प्रभुक धन्यवाद कोना कऽ सबके सन्मुखमे दऽ सकलहुँ हेँ, मुदा जे केओ प्रभुक लोक छथि ओ ई काजक बड आरामक साथ, बड दृढ़ताक साथ आ बिना लाज करनैये कऽ रहल छथि। राजा दाऊद कहैत छथि जे ओ अपन प्रभुक बड़ाई सब ठाम करैत छथि आर सब ठाम करैत रहताह, किएक तऽ जे किछु हुनका जिनगीमे भेटल छनि ओ प्रभुक दिससँ भेटल छनि। तैँ हमर मुख सर्वदा अहाँक बड़ाई करैत अछि। भजनक पोथी तकर 34 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। आ तकरा बाद भजन 50 आ तकर 23 पदमे सेहो एहि तरहक अभिव्यक्तिके बतायल गेल अछि। ओतौ एहि तरहक अभिव्यक्ति मिलैत अछि। यैह हमर अभिव्यक्ति छल। अर्थात एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि हम एहि द्वारा प्रभुक प्रेरित होयबाक अधिकारक साथ कहैत छी, किएक तऽ प्रभु हमरा बनौने छथि। धन्यवादक बलिदान चढ़ाबयवला हमर महिमा करैत अछि आर जे अपन चरित्रक उत्तम राखैत अछि हुनका हम परमेश्वरक लेल बड उचित वा उद्धारक देखाबैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम 23 पदमे देख सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन हमरा संगे अहूँ एहि पदक पढ़ियौक आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, हमरा संगे अहाँ देखियौक। धन्यवादक बलिदान चढ़ाबयवला हमर महिमा करैत अछि आर जे अपन चरित्रक उत्तम राखैत अछि हुनका हम परमेश्वरक कयल गेल उद्धारक देखायब। एहि बातक एहिठाम 23 पदमे अनुभव कऽ रहल छथि स्वयं राजा दाऊद, किएक तऽ ओ जानैत छलखिन कि हमरा जे किछु भेटल अछि ओ परमेश्वरक दिससँ भेटल अछि। एहि बातक एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बुझा रहल छथि, समझा रहल छथि कि अहाँके जे किछु भेटल अछि ओ प्रभुके दिससँ अछि। अहाँ कहियो एहि बातक लेल घमण्ड नहि करब कि हमरा अपनेसँ सब किछु मिल गेल अछि। परमेश्वरक धन्यवादक प्रभु यीशु मसीहके लेल सेहो अछि। आ साधु पॉल एहिठाम हुनका शान्तिक एहि तरहक पाती लिख कऽ एहि बातक समझा बुझा रहल छथि। तकरा बाद ओ शान्तिक लेल एकमात्र क्षेत्रक मानैत छथि। एहिठाम साधु पॉल एहि बातक बड स्पष्टताक साथ बता रहल छथिन। परमेश्वरक स्वरूपक ओ बताबैत छथि। एहिठाम ओ परमेश्वरक स्वरूपक बखान करैत तीनटा बातक कहैत छथिन कि परमेश्वरक स्वरूपमे हम तीनटा रूपक देखैत छी। एना तऽ परमेश्वर अनन्त छथि, हुनका केओ बुझि नहि सकैत छथि, मुदा मनुख जातिके लेल प्रभु कोन तरहक छथि तकरा हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। तैँ ओ तीनटा रूपक एहिठाम बतौने छथि कि प्रभुमे कोन कोन रूप विद्वान अछि, अर्थात कोन कोन रूप हुनकामे विद्यमान अछि, तकरा हमरा लोकनि देखबै। तीनटा शब्द थिक। पहिल शब्द अछि प्यार, दोसर शब्द अछि दया आर तेसर शब्द अछि अनुग्रह। एहि तीनों शब्दक बड महान अर्थ अछि, अर्थात एहि तीनों शब्दक जँ अहाँ सोझा सोझी बुझि जायब तऽ अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीह संगे बहुत गहीर भऽ जायत। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ कुरिन्थक विश्वासीके समझा रहल छथिन। तहन हमरा सभक सेहो ई काज अछि जे एहि तीनों अर्थक, अर्थात एहि तीनों शब्दक अर्थक अपना जिंदगीमे चित्रार्थ करी, तकरा लागू करी, तकरा अनुकरण करी। जँ हमरा सब एहि तीनों शब्दक अनुकरण अपना अपन जिंदगीमे नहि कऽ सकैत छी तकर मतलब इएह भेल कि आजुक दिन धरि सत्य रूपे हमरा लोकनि पवित्र पोथीके वचनक अध्ययनमे लागल नहि छलहुँ हेँ आ अतेक दिन भेलाक बादो हमरा सब प्रभुके नहि चिन्हलहुँ हेँ। साधु पॉल एहि बातक कुरिन्थक विश्वासीक बड स्पष्टताक साथ बता रहल छथि। आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक कलीसियामे, आजुओक पवित्र लोकक बीचमे ई बात लागू होइत अछि कि मान लियौ अहाँ रोज कलीसिया जाइत छी, अहाँ रोज प्रार्थना करैत छी, मुदा जँ एहि तीनों शब्दक अर्थ अहाँ आजुक दिन धरि नहि बुझलहुँ हेँ तकर मतलब इएह भेलै कि परमेश्वरक स्वरूप मनुख जातिक लेल केहन थिक तकर अनुभव आजुक दिन धरि अहाँ नहि कयने छी। एहि तीनों शब्दक विषयमे अहाँक सोचबाक अछि, तकरा ऊपर चलबाक अछि आ जेना साधु पॉल कहैत छथि तकर अनुसरण करबाक अछि। अर्थात शान्ति आर आराम प्रभुके छोड़ि कऽ आर केओ अहाँक लग ढोइ कऽ नहि आनि सकैत छथि। ध्यान दियौक, शान्ति आर आराम कहियो केओ अहाँक लग ढोइ कऽ कतहुसँ नहि आनि सकैत छथि जँ प्रभु अहाँक लग नहि रहता आ जँ एहि बातक इंतजाम प्रभु अहाँक लेल स्वयं नहि कऽ देथिन। आब तऽ स्पष्ट भऽ जाइत अछि कि अहाँक आरामक योजना, अहाँक जिनगीक शान्तिक योजना, ई सबटा बात प्रभु यीशु मसीहक दिससँ अहाँक जिनगीमे सफल होइत अछि। एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथि। ओ हमरा समस्त कष्टमे शान्ति दैत छथि, जाहिसँ हम शान्तिक काज जे परमेश्वर हमरा दैत छथि हुनको शान्ति दऽ सकैक जे कोनो प्रकारक कष्टमे छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी नहेम्याहक पोथी तकर 1 अध्याय तकर 4 पदमे। एहि बातमे हमरा लोकनि देखैत छी कि स्पष्टताक साथ ई बात एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि। किएक तऽ जेना परमेश्वर हमरा लेल दुःख उठौलथि, हमरो सभक प्रभुक लेल दुःख उठेबाक अछि। अहाँक शान्ति भेटैक एहि वचनक साथ हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त कऽ रहलहुँ हेँ। हमरा विदा दिअ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।